एहन सुंदर छी देखने में तब भगवान हमर बियाह नहीं जाओ। एक बेर बियाह भए जेबो ने तऽ स्वर्गे में चलि जाइत रहबै। देखी तऽ केहन स्पीड लगै छियै। भगवान के गलती थोड़ी छै, गलती तऽ हमरा बाबू के छै। कतौ आइ तली घर से लड़की देखै लए नहि जाइ छै। आइ तऽ हम देखाइए देबै। भगवान एकटा बात कह, सबके जोड़ी देने छै दुनिया में, हमर जोड़ी कतऽ चलि गेल? आइ जे हमर कनिया रहितियै, हमरो तीन चारिटा बेटा बेटी रहितियै, ढुनमुन ढुनमुन अंगना में खेलाइत रहितियै, भिनसर भऽ कऽ सबके सुता दैतियै, दुनू प्राणी भरि थारी लए कऽ खेतियै, रंग बिरंग के तरुआ भुजुआ दही ले रोटी उगले। बाबू के सब गलती बाबू के छै। बेटा जन्मेलकै दुईटा, एकटा के बियाह कए देलकै, हीरो हीरोइन लगा लगै। हमर हे जितमान बाबा कहियो बियाह नहि हेबा। काश हमर बहरिया रहतिए, तेल खैर चढ़ेतिए, हमरा कपार में के तेल देतिए, सिनूर के टीका लगा देती। भगवान गो कनिया रहे जे लोग के केहन तेल सिनूर दे के चाटि दै छै, पीच दै छै। जान गेलियै हमर बाबू बूढ़ छै कि बूढ़क जहर छियै, मरमे न बुझै छै। ओ कहिया से बियाह क्या नहि गेलियै, लड़की जनमल छै कि नहि जनमल छै थाहे नहि। छौड़ा की भेलै रो? निकलली घरे पर रहबी? बाप रे बाप, तू कतऽ चलि देलही डाली लए कऽ? ओना घुसा कऽ न हर समय सुतले रहै छै छौड़ा। जा ने कनि झिंगा पत्ता तोड़ि कऽ लाबू ने। जा ने। कतऽ जाइ छी दुओ परानी मिल कऽ रौ? अरे तोरा की भेलौ? हमरा नहि बजाबै, तुलसी कहि देलियौ। तोहर कोन घैला के जी हरा देलियौ हम? लिअ, चलू। कतऽ जाइ छी? कनिया के भरि पेट बच्चा छै, तू ओकरा लए कऽ कतऽ चलि गेलही? नहि बुझलऽ बाबू, महाकान पंडित से बुझना छलियै, कहलकै जकरा पेटमे बच्चा छै ओ जितिया पाबनि करै छै। बुझली नीकसँ कि ओहिना? बुझलियै। करि सकैया? हँ हँ, करि सकैया। वएह तऽ नीकसँ लए कऽ जइह कनिया। हेतै। देखै छी आब टाइम बुझि गेलैया। हेतै ले। आ छोड़ियह नहि कखनो। हेतै। ले जा कनिया। हमरा जे नीक एकरा पर सुन्दर कते बाल सुरता बच्चा छै, एकरा पर कते सुरता छै एकरा बुढ़वा का। सब साल जितिया अरे पाबनि रहतै। करबै ने, चलू। कनिया के भरि पेट बच्चा छै, ओकरा देखभाल करै लए हम नहि देखबै, तू नहि देखबी, ओ छौड़ा? ए, हमर नाम नहीं लिया। रौ तोरी के, तू अगर भैंसुर छी तऽ तोहर नाम नहि लेबै रे? हमरा के बियाह भेलै, हमरा से छोटका के बियाह भेलै, हमर बियाह कर दे तू। ए, तू बिहे खातिर रुसल छी? तऽ लाडू खातिर रुसल छियै, जिलेबी खातिर रुसल छियै? अच्छी तऽ बकलेल बकलेल के के देतै बाप अपन बेटी के? के चाहतै जे हम अपन बेटी के नीक दुल्हा से बियाह नहि करियै? हमरा में कथी कमी छै? मुंह नहि छै कि आँखि नहि छै कि नाक नहि छै, कान नहि छै कि केस नहि छै कि कथी नहि छै? सब चीज छौ। आ बकलेल लहन जे करै छी, कहै छौ चल पश्चिम तऽ चलि जाइ छी पूब। आ हमरो कनिया रहितियै, हमरो धिया पुता रहितियै, हमरो कनिया पकड़ि लए जैतियै, हमरो खैर तेल चढ़ेतियै, केस मगर तेल देतियै। देखा तऽ केस फुर फुर उड़ै छै। ओनिये देतियो तोरा तेल है, वएह खातिर हमही दए देबौ तेल, नहि कान। तब के बियाह भए गेलै। हमर ई दुश्मनी, हमर बियाह नहि कयल छै। कहियो छाता लाठी लए कऽ नहि जाइ छी लड़की खोजै लए। लड़की कम खोज कऽ आनलियै खुरछारी करैत रहै छी देखै लए आबै छौ तऽ आँय कहै छौ कुर्सी पर नीक से बैस तऽ चलि जाइ छी नीचा मे बैसै लए। ए जितमान बाबा, हमरा बाबू के कनि सत बुद्धि दऽ जे हमरा लग कनिया खोज दे गो। जितमहान बाबा के कही ना हमरा दे, बाप तऽ आब जाय वाला छौ भगवान घर। तऽ हम अपना खातिर कहै छियै कि तोरे खातिर कहै छियै? एकर मुँह जे चप चप करै छै। हमहूँ तऽ तोरे खातिर न कहै छौ रे बकलल। हा जा ना, नहि जेबै हम, कोनो काम न करबै। जा तऽ जा दे तू। तेरो सुन न। जा ना। सुन न बा, एना करबी, एना करना सब बियाह शादी होइ छै। लगन आब दही न कहने छियै पार्टनरो आरू को करो कुटुम्ब के कहने छियै, हमर रामलाल के बियाह नहि भेल छै अखनी, तऽ हो जाइ छै न। 4 बजे भिनसर बागा हमर कनिया तरुआ बुझवा कर दिए, कते नीक से दुनू प्राणी खेतिए। सात से हम ताई हमरा संगे जारि देलकै। अगवा अगवा ई कनिया तोरा तरुआ भुजुआ नहि दै छौ रे? कते देह डहै छी तू एहि घर परिवार के आदमी के से कहतऽ। तोरा दैत हेतऽ। आ तोरा नहि दै छौ? कहलकै रे सतमे माने छौ कि? तऽ कहलकै से कहै छै देहे कहै छै। 4 बजे उठे दिए, हमर कनिया रहतिए, लटा लगा आँखि मुँह पोछि देतिए, खाना देतिए खाय लए। तू तऽ भए गेल बूढ़, किछो बुझबे ने करै छौ। हम तऽ बूढ़ भेलियै, आब दूर भेलियै, तू तऽ बड्ड काबिल छी ने। नहि कान बियाह कान चाहै छै, समय आबऽ दही ने, लेबै छता डंडा, जेबै ने खोजै लए लड़की। एहि बेर तोरा पक्का करि देबो हम बियाह। लगन आबै छै, रोड पर जाकऽ टुकुर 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 ताकैत रहै छै। सब बरियाती डांस करि कऽ जाइत रहै छै, कार लए कऽ जाइत रहै छै, केहन फूल से सजायल रहै छै कार। कनिया एक दिन हुलकी मारैत रहै छै, बर एक दिन। कहिया हमर दिल दुनिया देखो भगवान। हे रौ, एगो बियाह सबके लिखल रहै छै, एना नहि करना धिया पुता नहि तू। हमर नहि जेबै, कोनो काम नहि, भैंस तैंस नहि खोलबै हम गो। ई को 12 बजल जाइ छै, भैंस बियासले छै, आबै छलियै आ राति मारै छलै भैंस देख कऽ। जो ने खोली के ने जाय जो तऽ। रो हम सकै छलियै तऽ दै छलियै ने भैंस के पाइ। एकटा बेटा के कते सुंदर कनिया आनि देलकै या कतऽ से खोजि कऽ रे बाबू गे। हेरो तोरा ओकरो से सुंदर आनि देबै। गसाबा के खातिर कनिया जनमल, अगर छाती पीट के बहना कुमार चले ना मरा पड़ेगा। हेरो बाल सुन ना, नहीं कान। अरे नहीं सुनबे हम जो। बौआ सुन न रो, तोरा जते तकलीफ छौ ते तोहर बापो के छै, तू ई बुझबे न करै छी। खो तकलीफ छौ तोरा। ए बिना ई गमछी आ गंजी लगेने रहै छी, ई होइ छौ शर्ट फुल पैंट तोरा कते कीन कऽ आनि देने छियौ? आँय, कखनो से कोनो मेजबान दुआरि बटना पर चलि आबै छै, ओ धै से तोरा देखै छौ घुमि जाइ छै, से कहता उठ कहै छियौ या। फुल पैंट शर्ट आरू हमरा भारी लगैत रहे। रौ एना तू कान भी, बाप के कलेजा टूटि टुकड़ी भए जाइ छै। जते हमर छोटका छै तते तो ओकरा से कम छी तू। आँय? ओकर छोट रहते पहले भी आ देलकै, हमर ई जेठ छी तऽ हमर कतऽ बुझल अगबा। बात नहि बुझै छी तू। कोइ बेटी वाला चाहै छै हमरा नीक दुल्हा भेट आयल रहै, तोरे से बियाह करै लए, कहलियै लड़की नीक छै, खानदान नीक छै, चलि जेतै, नहि लेतै, तैं करि देलियै ओकरे संग। गरीबे घर के हेतै, 1 टका तोहर बाप ओकरा लए दहेज नहि लेतै। जेहन हेतै तेहन तोरा हम एहि बेर करिए टा देबो। नहि कान बाबू, एबरी दाबी जे हमरा नहि कर देबो बियाह, जोगी बनि जेबै हम, जाकऽ सारंगी लऽ कऽ घुरबै, रोड पर गुदरी मांगबै हम, से तोरा कहि देलियौ। ओ बाप कर देबो तोरा। ये ने कर दिया बाबू। ऐसा नीक करबै। बाप रे बाप। ऐसा नीक कर देबो नहि कान। तो भैंस पियासल छै आ खोलि कऽ आनि दिअ, बुझलियै? कनिया अबै छै ने बौआ, तेल खैर लए कऽ अजीत महान छियै। हमरो कहिया लगा देला? आ तोरो लगा देतै, हमरो लगा देतै न, टेंशन नहि ले। अब भाबै छै तऽ देह में केना कऽ भिड़तै उ छोड़ा कहिया लगा देला प्रशांत का? ए तू कोनो कोनो हीरो से कम लागै छी, अमिताभ बच्चन के फेल करै छै हमर बौआ। केहन गेलियै केना के लोक के नहि नीक लगै छै, अपना आनाम देखै छै तऽ मुँह हमर बड़ी नीक लगै छै बाबू। नीक छी तऽ नहि नीक लागबी? तोरा हेमा मालिन कर देबो हम, टेंशन नहि ले न। हेमा मालिन बूढ़ भए गेलै, दोसर हीरोइन के नाम कह न। ओ बाबू ले, ओकरा से कहि देबो। आइ काल्हि कथी नाम छियै, बड़ नाचैत रहै छै उ। कैटरीना कैफ। कैटरीना नहि कहै छै बाबू, इएह कहि कऽ तऽ तोहर नहि छौ कटरीना। अबे अबे कटरीना बाबू, ओ देखै में तते उजर लगैत रहै छै बा। उज्जर लागतै न, हीरोइन छियै उ, ओकरा से कम छी तू? देखी तऽ बाप रे, हँसै छै तऽ लागै छै गुलाब खिल उठलै हमर बौआ। कर देबै बेटी। एबरी दामी करिए दे दियो। करिए टा देबै हमर बौआ, कते सुन्दर छै लुलु। दोसर साल में हमरो कनिया जितिया पाबनि करथिन बाबू। करतै न, तोरो नुनू मुन्नू ढुन्नू हेतै, कोरामे लेबै, हमरा दादा कहतै, तोरा पापा कहतौ, कते खुश हेबै दुओ बापू ओहि दिना। हाँ हाँ बाप रे, अब हमर मन खुश भए गेल, हम जाइ छियै भैंस खोलि देबो। अले जा, लाठी ओतऽ राखल हेतौ कोनमे, भैंस के नीक से मारि दिअ, खरैन बैठ गेल छै भैंस के देह पर। एबरी दाबी फागुन में नहीं भेलै बियाह तऽ तू छियै हम छियै। हेबे करतै, कते उगतायल छै ई छौड़ा ने, बाप रे, हमरा जियऽ नहि देतै। एहि बेर जेना तेना हेतै ओकरा के बियाह करऽ पड़तै, नहि देखबै हम दहेज तहेज। छौड़ा कानै छै, हमरा आत्मा फाटि जाइए, करबे टा करब। जे छोड़ा रिसालो छै जेतै भैंस लए कऽ की नहि। हँ, एगो खोल ली बाउ रे। हाँ, ले जाइ छियै खोलि कऽ।